हे भगवान, हे भगवान, हमरा नहित मौगत केकरो नहि दिहा, हमरा नहित मौगत केकरो नहि दिहा। अछैत बेटा पुतोहु आ से देखियौ, घर से हम बहरा रहै छी, झट्टा पुआरमे घुसिया कऽ रहै छी। आइ हमरा खेला कम से कम एक हफ्ता भऽ गेल, एक हफ्ता भऽ गेल, न बेटा खोजै है न पुतोहु खोजै है। आइ एहि ठण्डाके मौसममे ठिठुरि कऽ मरब कि नहि मरब? आइ ताहि दुआरे झट्टामे घुसियाल छी, झट्टामे घुसियाल छी, झट्टामे घुसियाल छी। सब तोड़नी सब सागो तोड़ ले है खेत में से, पूरा गहूम के धांग देलक हन। आ लवगोछली के देखा ना, सबके माल बकरी के छोड़ के आ सबके खुआ देलके हन। बाप रे बाप, सत्यानाश कर डुबा के छोड़ दे माल बकरी वाली सब। अबे है आ घासो कऽ ले है गाछी में, आ ठाइरो काटि ले हसुआ से। जाहि दिन देख लेबै ने ओहि दिन हम दर्द डुबा लेना छोड़बै नहि। देखा तऽ एतऽ पर लगेली चाहे एगो हम माल लगे गाछ से बकरी से खुआ के आ गाछो उखाड़ के लऽ कऽ भागि गेल है। आ घर के लोग सब एको बार नहीं आवे है गाछी देखे ले, एको बार। अरे तोरी बहिन, इते है सब चीज। ढोरबा कक्का है और एक पर शीतलहरी में ऐसे तलंग सुतल है। ओ ढोरबा कक्का, कक्का हो तो क्या सुतल था शीतलहरी में? कक्का उठे क्या ने बुढ़वा सुख बुगेबो नहीं करे है कल की भऽ गेलै? हौ अरे बा, तो बुढ़वा मरल पड़ल है कन, अनर्थ भऽ गेलै। हे भगवान, ई मंगला के बाबू ठंडी में तब मरल पड़ल है से किया? नहीं नहीं, जाइ छै जाइ छै बेटा कहेला मंगल। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, मैं बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, मैं बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। की हाँ, जहिया सब शादी कऽ के अयली हन आ हमरा कतरे कतरे देह हाथ दबा दै छी, आ कते नीक लगै छै, थाकल मारल रहै छी ने भरि दिन खाना पीना। केना नहि दबेबै? अहाँ हमर बहू छी, हम अहाँके सिया छी, अहाँके दुख हम नहि बुझबै, हमर दुख अहाँ नहि बुझबै तऽ केना काज चलतै? एगो बात कहू की? बुढ़बा बुढ़ौरा जे रहै छलै अङ्गना मे तऽ काक लेखन कर कर करै छलै, ई चीज खाइए ओ चीज खाइए, भगा देली तऽ आब नीक से रहै छै दुनू प्राणी। सही बात, एतबे नहि हमेशा खो खो ढो ढो करैत रहै छलै, चादर ला तऽ ई ला ऊ ला। ठंडा में कतौ बुढ़वा अपना मरि जाए, धँसि जाए, चलि जाए, टेंशन खत्म। मरि जेतै तऽ नीक रहतै, लोक सब पूछतै तऽ कोन लोक हमरा अङ्गना मे अबै देखै ला? भगा देने छियै 10-15 दिन से, हमरा खाइ है माँगि चाहि के खाइ हमरा रहै है, लोक सब पूछे तऽ कहै छियै तीरथ धाम करै छियै। मरबो करतै कथी है, सुई श्राद्ध कऽ देबै, कोन टेंशन है? ए पढ़ू पढ़ू पढ़ू। सही कहलियै मगला, कौन टेंशन है, कौन टेंशन? अरे जोरे कुपतरा कहीं के जो जो केहन छ? अरे तोरा सन के औलाद के न जिंदा जला के सोइरे घर में मार दिया के चाहे नून चटा के। अगना में निकाल निकाल अंगना। अरे की भेल मनसुखा, की बात करै उल्टा पुल्टा? अरे अपने दुनू प्राणी रहता घर में, अब बाप के भेज देलिए हैं ठंडा में सुखले मरे ला। अरे केहन छ रे, केहन छ? हां शर्म नहीं आबो हतन को। अरे वो अपने बुढ़वा भागल है, कोई हमरा घर में नहीं निक लगै है, तै दुआरे कहलकै कि हम ओनिये बौआ ढोआ के रहब। की है पूछि? हां कहलकै या जब घर में छी त हमर आत्मा बौआ या, कहे के डर लगै बुढ़वा सब बाहर खुला हवा में रहम त नीक लगत। ई कहियो ना कि बुढ़वा अंगना में रहे है त अहाँ सब के आत्मा भर से आ बुढ़वा के देख के, ई कहियो ना बहाना किया बनाबै छी है? अरे हम सब कथिला बहाना बनेबै है, हमरा सब के कोन जरूरी है का? एकटा खाली हम ही छियै बेटा, एकटा बेटा परदेश में तकरा नहि टेंशन है, बेटी जमे है तकरा नहि टेंशन है। यौ छोड़ दियौ, हम नहि कहै छलियै जे बुढ़बा कहै हम जाय बाहर भीतर घुमै ला, गाँव के लोक कहतै बेटा पुतोह भगा देलकै घर में, आ बुलेट जरिया देलकै चल बुढ़बा के लिए आबै छै घरे, बुढ़बा बुढ़बा तऽ हेबे करै छै। कतऽ जाइ छलियै रे, कतऽ, केकरा, कोन बाप के, कोन ससुर के? अरे ओ ससुर दुनिया में तऽ हमरा ना। हां हाँ। की भेलै से? अरे मर गेलो बाप ठंडा में ठठुर के। बाबू बाबू गे बुढ़वा काना मर गेलै गे। ए केना मर गेलै मनसुखा, केना मरि गेलै ए, मगरमच्छ के आंसू नहीं बहा, मगरमच्छ के आंसू समझ गेला ना? अरे बतराहा केना मर गेलै? अरे ठंडा के कारण टुटुर के मरलै, एगो कम्बल एगो चद्दर कारण। हम तो उधर से आबै छलियै, देखलियै बुढ़वा के मरल पड़ल। एकरा कहै छलियै एकटा कम्बल दऽ दे, तऽ हम कहै छलियै कम्बल दऽ, कम्बल दऽ दे, लेकिन कम्बल नहि देलियै, आइ बुढ़ा मरि अरे गेलै। कहे से ना है, करे से होय है। ये चलू ना बाबू के देख ले छी, अंतिम संस्कार कऽ देबै। ओ बाबू, बाबू, बाप रे बाप। बाबूजी केना के तू मरिए गेला हो? अब आत्मा के संतुष्टि भेट गेल रहा दुनू के, अब किया करे छो? नहीं अरे करब। बाबू केना मरि अब गेलै काल्हि रे? के तोर बाप वापस ना आबे वाला छ। अरे हट जा यहाँ से, केना? हट, हट। के देखली, लेकिन अहाँ के भाई भौजाई के नहीं देखली। हैं ओना के बाबू के देखभाल करे के चाही ठंडी महीना में, आ से देखभाल नहीं केलकै। बुढ़वा के कहाँ दुन ठंडी लगलै, बुढ़वा मरि गेलै। हैं कहाँ चलू तऽ देखै छियै। बाबूजी, देखियौ ना नौहान, मगरमच्छ के आंसू केना बहावे, देखियौ, देखियौ ना। जिंदा छलै तऽ एको रत्ती नहि कदर केलकै बुढ़वा के। करला नशा बनाबै भोरे भोरे चाउर के रोटी नून मिरचाई हे के बाबू। चटनी। चुप रहू, बुझै छी कि अहाँ सब केहन छी। आँय गिरगिट के तोरा रंग नहीं बदलू दुनू प्राणी। आँय जिंदा में देखभाल नहीं करे ला एको बार आलिए, आ मरल में आबै छी आंसू बहाबे ला। यो आंसू बहाबे ला आबै छियै? नहीं नहीं नहीं, कान के दिखा रहल है समाज के कि हम बाप के कदर करे छियै। अरे तभी कदर करती जब जिंदा छलै तब। आँय? जिंदा में देख बूढ़ सुखल फेर में में देखियौ आफत कऽ देली। कहाँ आके मरल पड़ल है। अब आके आंसू बहाबै छ। सुई सरा सबटा क्रियाक्रम हम करबै, नौ पहिले के तू सब सरा सब करबो, करबै। तू सब तब नहि करू, हम दुनू कम प्राणी से कम करब। हम सब जे पाप करे तऽ पाप तऽ कम से कम कटि जेतै, क्रियाक्रम कऽ देबै तऽ। हाँ। पाप के भागीदारी तऽ नहि हेबै। पाप के भागीदारी तू जब ही भऽ गेलही, जब ही तू अपना बाप के घर से निकालने, तभी तू पाप के भागीदारी भऽ गेली। अब कहै छी पाप के भागीदारी हम नहीं भबै। देखियौ हाँ? अब गलती तऽ भऽ जाइ छै समाज बाबू, हाँ। अब की करबै? गलती को गलती है गाँव समाज में होइ छै, नहीं, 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 माफ नहीं। करै छै। तोहर ऐसे औलाद के ना समाज में रहना देना, आगा बढ़ाना, समझ गेली ना? एहि दुआरे तोरा आइ के बाद बहिष्कार करै छियौ। अगर तोरा ई सीख नहि देबौ तऽ तोरा देखले देखले सब धिया पुता सीख लेतै आइ काल्हि के। भेलै, माफ कर। ना चल बाबू के उठा, निकलू यहाँ से। चलू क्रिया नहीं, नहीं, चलू। हट, जाओ बाहर, निकल यहाँ से। सही बात कह, निकल यहाँ से। जाउ एतऽ से दुनू प्राणी निकल। निकलू। अरे जे माँ बाप, जे माँ बाप तोरा जन्म देलकौ, पललकौ पोसलकौ, रिक्शा चला के मजदूरी कऽ के पढ़ेलकौ लिखेलकौ, आगे शादी बढ़ेलक। बियाह केलकौ, हाँ ओकरा शादी बियाह करते ही घर से बाहर निकाल देली ठंडा में टुटुला। अरे उ दिन तोरा याद नहीं छौ जब बाप ठंडा में अपने रह कर खुले बदन आ तोरा देह पर कपड़ा दै छलौ? हाँ बिसरि गेलहिन? तोरे सन सन औलाद न ना आजकल जे है ना गांव समाज में, हमरा गांव समाज के नाम हमरा में कोनो गलती हंसा नहीं, दै सबटा छै। ई मौगी के गलती ई है। तऽ पर घर के बेटी है। जब तक तू तऽ एकर खून खेली ना रे, ई तऽ पर घर के बेटी छै जब ना। तक बेटा कुमार रहे तब तक बेटा माय बाप के रहे, जखने बियाह भऽ जाय तब बहू के भऽ जाइ छै। अगर बहू के बात नहीं मानबै तऽ बहू नाराज भऽ जेतै। माय हमहूँ बाप तऽ के छियै बात ना। नहि मानबै तऽ अरे माय हमहूँ बाप छियै ना नाराज भऽ बेटा, हम कहाँ अपना बहू के माय बाबू गुलाम नहीं बनल है, छियै? माय बाबू के नहीं हाँ, देखभाल ई करती। कहाँ अपना अहाँके कन्या बहिन गुलाम के नहीं बनल देखभाल है? करती। नहीं मान तऽ कह ना। कहू ना, अहाँके बहिन के त्याग दू। हमरा बाबू के कम से नहीं, कम नहीं। क्रियाक्रम करे दिया। ना। आगि ले दिया हरी, हमरा ले दिया हरी, हम आगि लेना चाहै छियै। आज तू हकदार खो देली हन। आगि लेते तऽ बेटी लेते चाहे दामाद लेते, अरे है ना? अपन गलती के ए, प्रायश्चित समाज है ना ओकरा लिए। तू नहीं छह, निकल यहाँ से। जाउ दुनू जाओ, प्राणी। जाओ, जाओ। जाउ। देखू, हट, हे, निकलू कहै छी ना, धक्का मारे पे मजबूर नहीं करू भैया। बाबू जाओ जाओ, बाबू बाबू कर छी, निकलू जाओ निकल दुनू यहाँ से। प्राणी। जाओ निकलू, जाओ दुनू प्राणी। सबटा तोरे कारण भेलो। तू ही हमरा एते सिखा के, एते सिखा के तू हमरा दिखेला नहीं, तू हमरा कान भरता नहीं। आई हम बाबू के घर से बाहर निकलती नहीं, हमर बाबू मारी। भैया एना करथिन कि गांव घर में जाथिन आ सबटा गांव घर के लोग के कह देथिन कि अंतिम संस्कार के तैयारी करे ला। अहाँ अहाँ चिंता नहीं करू दाई, तू एते रह, हम जाइ छियौ आ सब जते समाज है ना अपना गाँव के सबके कहि के छठी ठीक के है व्यवस्था भैया, जा करू। सबके बोला हाँ, के लेके आउ। अहाँ चिंता नहीं कर। ठीक है जाओ। अबै छी हम। दर्शक बंधु अहाँ की सब देखै छियै? अरे आइ दिने अपना समाज में ई घटना घटि रहलै हन। अरे जे माय बाप बाल बच्चाके जन्म दै छै, पालै छै पोसै छै, उएह बाल बच्चा की करै छै? माय बापके घर से निकालि दै छै, वृद्ध आश्रममे भेज दै छै। किया ऐसा हरगिज नहि हेबाक चाही। अरे जब माय बाप एक पेड़ पौधा लगाबै है ना, ई सोच के कि पेड़ पौधा जमा जवान होतै, बड़ा होतै तऽ ओहिके छाँवमे जाके हम बैठब, मगर ओ लोक सब की करै छै, पेड़ेके काटिके फेक दै छै। ओ की कहै छै, बुढ़ापाके लाठी के सहाराके ओ लाठिए छीनके फेक दै छै। मगर एना नहि करबाक चाही। माय बाप तऽ गङ्गाके समान होइ छै, गङ्गा जमुनाके समान होइ छै। ताहि दुआरे कहै छी कि माय बापके सेवा करू तभिए मेवा हाथ, आ जे गलती ई सब केलक हन ओ गलती नहि करब।